सलमपुर गाँव एलहुँ हेँ आ कार दोसरके दलान पर लगेलहुँ हेँ आ अहूँ सबके देखबै छी जे हमसब पैरे पैरे कतऽ कतऽ छिछियाइ छी। अतुल सएह ने? कि ज्यादे दूर। क्रिस बाबू हाँ, पैर सब दुखा गेलै गाड़ी में बस बस के छिछिया छिछिया कऽ। वे लाइन हमरा सबके पार करऽ पड़त आ तहन जायब ओहिठुन। इम्हर जे घर सब देखै छियै, एगो नतपुरीमे आयल छी। हे, अहाँ तऽ खवास जकाँ आगाँ आगाँ बढ़ल जाइ छी। अतुल, अहूँके नहि देखल अइ? हैया ये ये क्रिस के पकड़ि लियौ। हमसब पटरी पर सँ पार होइ छी। इच्छा भऽ गेलै, अहूँ सबके देखा दै छी ई गाँव सब, सएह ने अतुल? आँ, भारत के नक्शा पर ई गाँव नहि छै। एहि घरवासी सबके अहाँके भूकंप हरदम होइते हेतै। एहि दऽ ट्रेन जा रहल छै। प्रिंस बाबू, प्रिंस बाबू, भूकंप होइ छै ने? हाँ, तऽ हरदम भूकंपे होइत रहै छै। भूकंपो हेतै तऽ नहि बुझ भागल जाइ छियै। स्टेशन उम्हर छै, भागल किया जाइ छियै उम्हर? हाँ हे, मोटा तोटा लऽ कऽ, मोटा लऽ कऽ नहि जाउ, पैरे पैरे चलि जेबै। हाँ।